मधेश सरकार कुमारी माय निहारिका राजपूत के 5 लाख रुपैया आर्थिक सहयोग करबाक निर्णय केलक अछि। शुक्र दिन बैसल मधेश प्रदेश मंत्री परिषद के बैठक निहारिका के 5 लाख रुपैया आर्थिक सहयोग करबाक निर्णय केने छै। न्याय के लेल संघर्ष क रहल राजपूत के कानूनी लड़ाई लड़ सहयोग पहुंचबाक उद्देश्य से मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा के सिफारिश में ई निर्णय कयल गेल सरकार के प्रवक्ता शैलेंद्र शाह जानकारी देलनि अछि। निहारिका धनुषा के महेंद्र नगर के शिवराज श्रेष्ठ अपना संग बलात्कार कयने आ एहिसँ बच्चा जन्मल दावी करैत आबि रहल छै। ओ आरोपी श्रेष्ठ के डीएनए टेस्ट कयल जेबाक मुख्य मांग राखि किछु दिनसँ काठमांडू में संघर्ष करैत आयल छै। धनुषा जिला अदालत श्रेष्ठ के सफाई देला बाद ओ काठमांडू में संघर्ष के क्रम में राष्ट्रपति भवन आगा आत्मदाह के सेहो प्रयास कयने छल। सरकारक चौतरफी आलोचना भेला बाद कानून मंत्री गोविंद कोइराला निहारिका के मांग पूरा करेबाक आश्वासन देला बाद ओ अनशन तोड़ने छल। एहि बीच उच्च अदालत जनकपुर निहारिका राजपूत के बच्चा आ आरोपी शिवराज श्रेष्ठ के डीएनए टेस्ट कर आदेश सेहो द चुकल अछि। बीतल बुध दिन न्यायाधीश भोजराज अधिकारी आ रेखा थापा पांडे के संयुक्त इजलास सरकारी वकील के मांग बमोजिम डीएनए टेस्ट कर आदेश देने छै।